मैया। कथी कहै छी? अथी नोनो न छौ एकोटी घरमे, ने कुछो छौ। आ एकटा तऽ गेलो ऑफिस आ मतलब कहै छलो से अथी ऑफिसमे वएह काम सामके बारेमे अथी कनिक अथी काम छै तऽ गेलो तऽ वएह सब पैसा लए गेलो। हमरा पढ़ि लिख के कोनो फायदा नहि भेलै। कोनो ऑफिसमे जाइ छियै तऽ नौकरिए नहि भेटै है। जकरा पैसा होइ छै सेकरा नौकरी छै आ जकरा पैसा नहि होइ जकर पास ओकरा नौकरी नहि छै। जमाना केहन चलि एलै देखियौ। आ हमरा तऽ आब हम की करब नहि करब, हमरा कुछो नहि बुझाबैए। दिमाग खराब, मूड खराब भऽ गेल। कथी भेलो? कथी ला एहन मायूस भऽ के मुंह कान एकदम छी हे गे केने? चलि एलियै। चलि एलियै। नहि हेतौ, कुछो नहि हेतौ। या बुझली कि नहि के? कथी नहि हेतै? पढ़ि लिख के हमरा कोनो फायदा नहि भेलौ, बुझली कि नहि के? पढ़ल लिख के हम गोबर घिचबै। देखी मैया। कथी भेलो? पहिने नीक से बज ना तऽ तू होशे उड़ा दै छै, बुझले? गै मैया, ऑफिस हम गेल छलियै, बुझली कि नहि के? नहि भेलौ नौकरी हमरा। कथी कहबो हम? तऽ कथी कहलको? अस्थिर से बाज ने। गै, जकरा पास पैसा है ने ओकरा नौकरी मात्रे हेतै आ जकरा पास पैसा नहि है ओकरा नौकरी नहि हेतै, भूखे मोर। तऽ ओतऽ पढ़ल छी तऽ ओतऽ पढ़ली तऽ ओते वएह तऽ ओते तू कहाँ, तू लोक के खेत में जाके जन बन कर कर के तू हमरा पढ़ेलही आ देखिए हमरा नौकरी नहीं मिले हो। आँय, कते दुख कष्ट करके हमरा पढ़ेली बाबू मैया। आँय बौआ रौ, हे आशा धर न, भोला बाबा के कृपा हेतै ने तऽ कतौ ने कतौ। रौ बौआ, पहिने बड़के जागीर नहि होइ छै बेटा, छोटो मोटके कहै छै पहिने घोसियाइ ले दे, बुझलिही? छोटो मोटोके जागीरमे लागि जेबही ने बेटा तऽ ओहीसँ कनि कनि बड़का लोक सबसँ सङ्गत हेतौ, तोहर दुःख देखतौ, मेहनती देखतौ तऽ ओहो करिके अगाड़ी भागै छै लोक, बुझली? तू एतेक मन नहि हरूस कर, एतेक मन नहि औगता, बुझलिही? केना नहि औगतेबै गे? क्या टा ऑफिस हम घुरि गेलियै, बुझली कि नहि? क्या क्या टा ऑफिस से हमरा बोलेने रहै, कोनो ऑफिस में नहि हमरा नौकरी भेलै। ई सर्टिफिकेट के आब कोन महत्व रहल एकरा? ई ओनंग नहि बजने, नीक से लाज। मरे साग फाड़ि नहि दिए हम। अरे ओनंग नहि करने है। सुन ने, कोन गरे ऊँट बैठै छै ने, प्रभु के लीला अगम अपार छै। हमर दुख केलहा व्यर्थ नहि जेतै बेटा, रोन नहि, औगता ने। जे बड़का बड़का नेता सब है ने, बड़का बड़का नेता सब सेहा सब पैसा तऽ है ने, तऽ वएह सबके जागीर रहै छै, बुझली कि नहि के? गरीब दुखिया के पैसा नहि रहै छै तऽ नहि होइ छै जागीर। ई देश के हाँ बौआ। गोर लागै छी काकी। हाँ, नीके रहल, नीके रहल। ओना जा बौआ। आये। बैठते बौआ। तो तू पुलिस के ड्रेस में रह? हाँ, जागीर लग गेलै हमरा। हैं? जागीर ले गेल? हाँ। रो तोरी के, तू तब हमरो से पढ़े में एकदम महा भूसकुल छी। केना तोरा जागीर भऽ गेलो रो? हम तऽ तोहर से पढ़ल लिखल, तोरा जागीरे ने भेलो तोरा। ई देलिए ई। देखली, हम कहै छियौ, जब तक ई नहि देबी तब तक नौकरी नहि हेतौ। अरे बौआ, हमरा आरके तऽ खेतो पथार जे रहती एक दू कट्ठा तो हे सुन ने, तू अनंग नहि ने मन हरू। हम तऽ परीक्षो नहि देलिए। हे बौआ। कुछो नहि देलिए, डायरेक्ट नौकरी भऽ गेलै हमरा। सुन ने। ई तऽ देलियै। बुझलियौ तऽ तोरा पैसा छलौ। आइ काल्हिके जमानाके हमहूँ अनुस्वार से बुझै छियै, बुझली? जेकरा सोर्स छै तऽ सोर्सो से भऽ जाइ छै आ नहि तऽ पैसा तऽ। बौआ रौ हे, तू तऽ हमर आन बिरान नहि छी बेटा, हे भाइये छियौ। तऽ आब तू तऽ गेलही ने एकटा, तऽ हमरा आशा ई अछि जे हमर बेटाके कतहु छोटो मोटोमे तू प्रयास करिहा। ए काकी, एते पैसा हम 10 लाख रुपया लगन छियै तोरे बेटा खातिर, ओ अपन खातिर हम लगेने छियै। ओ कहबी जाके लगा के हमर बुद्धि नहि हेतौ। जाइ छियौ हम आब, यहाँ देखै लए आयल छलियौ। हेरो। जाइ छियौ। हेरो चंदन, हे हे सुन ने, दिमाग खराब हत। अरे नहि कर खुशामद। ओकरा ऊपर हल लिखल नहि छै तऽ ओकरा जागीर भऽ गेलै आ हम ओकर से बुद्धिमान छी से हमरा वही नहि बजने, अपन भागो तकदीर के होइ छै। ऊपरे वहाँ चढ़ल जाइ छी। केना नहि चढ़बै रौ? दिमाग खराब, केना नहि चढ़ल जेतै? कथी लए ओतेक टेंशन कर छै? आब उ जागीर नहि भेलो तऽ कथी व्यापार नहि करि सकै छै? दुनियामे कथी इएह काम छै? जागीर व्यापारो करबी तऽ अखन कतेक पैसा कमा लेबी न मैया? हाँ, पढ़ल लिखल हम रात के डिबिया बारि बारि के वएह व्यापारे करे ला हम पढ़ल अरे लिखल। बौआ सुन ने हे, कनिया के बात बेजा नहि छै, हमरो ई नीक लगल। कते भौतार बा, कते के टांग गोर पकड़बी। हे रे बौआ हे, एनी सुन, बहुरिया ठीके कहै छौ। तहिया के बूढ़ पुरान कथी कहै छलै? जे नहि होइ छै कपार से होइ छै व्यापार से, बुझली बेटा? गै मैया, सपना देखलियो हम जागीर के हैं, हम सपना देखबै आब हम व्यापार के नहि तो हमरा कथी भेलै तो? हम फसरी लटक के हम मरि जेबो। कथी लए ओना नहि बज नहि एहन बात। ई सब नेता सबके काम छै, सब छी एहि देश के नेता सब, सब ई बिगाड़ि देने है ई देश के, बुझली कि नहि? के जकरा लग पैसा है से बनते महान आदमी, आ जकरा लग पैसा नहि है से ओहिना सड़ि सड़ि के मरैत रही। तऽ आब कथी करबी ओतऽ जा? कथी उछरबी कूदबी तऽ तोरा कथी चुप। वोट नहि दियक चाही नेता चुप सब। रे, भोट सोट के गप नहि लाने। ओहो नेता सब सुनते तऽ ओकरो सब कहते देखी फलना के बेटा एना बजै छै। तऽ घरा तोरा सबसे तऽ अपन अपन कपार के सोच न बौआ रो हे। गै हम पागल भऽ जेबै, हम छोड़, हम जैतो हम दारू पीला, हमरा दिमाग काम नहि कर होइया आब हमरा। दारू पी ले कतऽ से पैसा एतौ? एरो दारू पी के तोरा नौकरी भेट जेतौ? हैं, कथी रे तू एना बजै छी रो? हैं, व्यापारे कर न हमे मैया। है नहि हेतौ हमरा व्यापार कर, हम देखियौ फसले टैक के हम मरि जेबै, बुझली कि रो नहि? ओना नहि बजने। कला नहि पतबै हम पर फुसकुल आदमी के नौकरी भेलै, हम ओकर से बेसी पढ़ल छी तऽ हमरा नहि भेलै, केना नहि हमरा से रहल दस देतै हमरा? लाख देतै, 10 लाख रौ देलकै। तऽ ओकर कपार में छेलै आ तोहर कपार में नहि लिखल छौ। दुख सुख करके तऽ पढ़ेलियो। नहि के हटा, हँ से हम बुझै, पढ़ेली कते नीक से पढ़ेली है, ओकर से कर्जा लऽ लै छलही, ओकर खेत में 2 दिन 4 दिन धान कटै छलही है। तऽ बुझलियै तऽ हमरा के गरीब छी तऽ नहि काटबै तऽ हेतै? हैं, आ तू हे कथी ले ओनंग बाज छी, फांसी लागि जेबौ, दारू पीबौ? हैं, ओनंग जे बजै छी तऽ हमरा दोसर तेसर बेटा छै, एकटा लऽ दऽ के बेटा छी तू। नहि बजबौ आ ओना रौ। तऽ मैया से ओतेक बोलै छै, ओते नीक से कहै छै तबो ने। लोक सब हमरा कथी कहते हैं? कहै छली हम, तू कहै छली से नौकरी करबै, सरकारी नौकरी करबै, एना करबै, आब हमरा कथी कहते लोक सब? हम गाममे आब चल सकबै? हम कहते पढ़ि लिख के तू गोबर गिजै छी रो, हंसते हमरा। लोक कथी कहत रौ? लोक के बाप के कर्जा धारने छियै रौ? हैं, सबके दुनिया में पढ़ल लिखल के नौकरिए भऽ जाइ छै? कथी ला एना करै छै? नहि बजने, चुपचाप अपन घर में खोइ आ रह। अरे हमरा जादे में हम बेसी हमरा टेंशन नहीं देमे, नहीं तो हम और पागल होतो, हमरा जादे दारू पिए ना। देखी मैया चलि गेलौ कोना कोना करिके। तऽ हम कथी करबो? हमरा तऽ मन होइया की करू आ नहि करू। लोग कहते हैं कि मैं शराबी हूँ, लोग कहते हैं। हाँ, कतऽ जाइ छी? हाँ, घर जाइ छै। नौटंकी वाला छी तू, नौटंकी वाला भैया। हाँ, तू दारू पिए छी? हाँ? तू दारू कतला पीते? हमरा तऽ टेंशन है तऽ हम दारू पिए छियै। ए हाँ? तोहर पर जगह पढ़ल लिखल लोग के ने बुद्धि तऽ छेबे ने कर। हाँ? जते बुद्धि हमरा है ने ओते बुद्धि केकरो नहि होतै सौंसे गाम में ने सौंसे जिला में। ए, सुन तते हमर बुद्धि बात। हमरा है। ए फेकुआ, हाँ। हमर बात सुन। हाँ। पढ़िए लिखेटा से नहीं छै कि एते नसीबो में लिखल रहे चाही नौकरी छौ 10 लाख हैं। है क्या 10 लाख नहि छै, 10 कट्ठा जमीन नहि छै, ओहिसँ की भऽ गेलै तऽ खुद कमा लेबै पैसा। गुड़िया हे, देखक आब एकरा एना छोड़ि देबै ने तऽ आओर ई पागल भए जेतै। एकरा नौकरीके भूत असवार भए गेल छै, बुझलक? तऽ आब एना कर, हमरो गहना गुड़िया छै, बुझलहक? आ तोरो हमहूँ देने छियै आ बापो महतारि देने छ, तऽ दुनू लगाके मिला जुला के जे बेचबै तऽ नहि कमो कम तऽ अखनी चानियो सोन महग छै, 70-80 हजार तऽ भइए जेतै, बुझलहक? तऽ ओहि लऽ कऽ कथी करबै ओकरा? तऽ एकटा कोनो नीक तऽ कनि छोटे मोटे ताले बिजनेस करि देबै, बुझलहक? आ हमरा बुते ओ मानबो नहि करतऽ। तू तऽ ओकरा घरवाली छक ने, तू तुहे जेना करबह तेना हेतै बोरिया, बुझलहक? तुहे ओकरा रिझाबह, मनाबह, चारू तरफसँ ओकरा देखाबह दुनिआँके रीति, देखी एनंग छै ओनंग छै, 12 टा झाँसी दऽ के ओकरा तू अपना ओकरा बुझाबह आ इएह काम करबह तबे नीक रहतऽ। है नौटंकी वाला, हमरा नशा बेसी नहि चढ़ा, बुझली कि नहि के? हाँ। हमरा बेसी नशा नहि चढ़ा, नहीं तऽ हम नशा उतारि देबो। हम हमरा टेंशन हो बुझली कि नहि के कथी के टेंशन और हमरा टेंशन नहीं दे पढ़िएटा लिखने से नहीं छै 10 लाख छौ 10 लाख। 10 लाख ई सब काम सब चीज नेता सबके काम छियै। आँय, हम रहतियै नेता नहि तऽ हम देश के एना नहि हेबऽ देतियै, नहि बिगड़ऽ देतियै। लेकिन नेता सब तोहर गाँव में फलना कर दो तऽ चिन्ना कर दो, लेकिन नेता सब आइ काल्हि एहन बिगड़ल है कि जे ऑफिस में जाही छोट मोट काम लऽ कऽ तऽ पहिने घूस, पहिने घूस दही तब कोनो काम हेतौ। एहन नेता सबके तऽ वोट नहि दियके चाही ने देबै। ले ले ले, सब दिन ओहिना रह जो घर है जो। नौटंकी वाला, हमरा नशा ले गेल बुझली कि नहि के? तू अपन घर जो, हम अपन घर चलली। ले जो। हम भैया, अखन तक नहि एला? गई, कहाँ आयल छौ छौड़ा? हमरा तऽ डरो होइए दारू तारू लोग पी के तो- कहते हैं कि मैं शराबी हूँ, लोग कहते हैं कि मैं बर्बादी हूँ। गई जो ने, गई जो, उठाइयो के लाने गई जो ने गई। कथी भेलै? कोना छोड़ै छै? कथी ले वर्णन करै छी? बैठ जा, बैठ। बैठ हेतै, बैठ। ई तऽ नौकरी के पाछा साथ में दारू पूरे फेंक दे। कहियो दारू नहि पिए वाला आइ के कोन एहन तोरा टेंशन? हैं? दारू के हमर जिंदगी, दारू पी के ई जिंदगी कटबै आब हम। मुंह बंद कर, गनाइ छै डोक डोक। डोक डोक नहि गनहाइ छियै, भोक भोक गनहाइ छियै आ गनहाइते रहतौ आब सब दिन, बुझली कि नहि? सब दिन कहि, सब दिन आइ पी रौ, लेल तऽ पी कते लेल। दारू पीने छी, ठस ठस गनहाइ छी। रौ, कथी ले वर्णन करै छी बौआ तू? हैं? टाटी करि देतै मुँहे में। चुपचाप रहतौ के, बेसी भाषण नहि ठोक, बुझली कि नहि? तऽ कटबो दुनू टाके। हाँ, दारू लाभ। पी के और ऊपर में चढ़ि गेल छी। हरौ, हमही दुईटा तोरा जागीर नहि होबऽ दै छियौ हाय। लेकिन मैं कना कना कर, कनी समझा दे। ऐ, सब गोरा हमरा टोल में हमरा सब गोरा ताना मारे छै, सब गोरा हमरा कहै छै कु तू पढ़ि लिख के तोरा कोनो काम नहि भेल, तू गोबर गिरै। तऽ फेर फेर तू कथी लोग के बात में पड़ छी? लोग कथी जे कहतो से करबी आ जे कहतो से अथी दिमाग में लेबी? रौ, लोक जहाँ कहतौ सेहा करबी? ऐं, तू कथी रे वर्णन करै छी? ऐं, ए, नहि भेलै रे, जागीर तऽ कथी भेलै? दुनिया में सब कोइ सरकारिये जागीर करै छै? हैं? हँ, तऽ हम सब सुन न, हमे माया एकटा अथी करलिए, कहलिए साहब ओकरो मयो के गहना हम अपनो गहना मिला के आ एकटा मतलब 60-70 हजार हेतै ने मैया? तऽ हेतै नहि? हाँ, तऽ वएह कनियोटी दोकान खोलि के तऽ वएह से तऽ अथी भए जेतौ, पूंजी लगा देबो, वएह से तऽ अथी भए जेतौ बड़का। कोन हम व्यापार करबै आब? कहै तू ई सब कच्ची के माया व्यापार करबै हम? छौरी के व्यापार करबै, मौगी के व्यापार करबै हम? ऐ, ए, वएह के कहै छौ। ऐ, कथी के व्यापार करबै? साग तरकारी के। कथी रे बजै छी? हे भक्त, तू कथी बजै छै साग तरकारी के? एक तऽ ओहने ओकर दिमाग बिगड़ल छै आ उ जेतौ मुड़ी में साग तरकारी बेचै लए। तऽ माया कहै छै उ छौरी मौगी तऽ बड़ नीक। आब अखनी दारू पीने छै तऽ तू छी दारूए पीने? आ गई। आँय? तू प्या भर आब हम मुँह तऽ गन्हाइ छौ डोक डोक। आब हमरो मन भरि गेल, बुझली कि नहि के? तोर के कते पैसा देबी सब पैसा ला। कच्ची कहै छै जे ने करे कपार से करे व्यापार, बुझली कि नहि के? ने हमर लग 10 लाख रुपया है, ने 10 कट्ठा हमर खेत है हमरा, हैं? हम एहन सरकारी जारी के थूक फेंकै छियै। हम अपने व्यापारी करब, लेकिन नेता के हम वोट नहि देबै। आइ कोनो नेता एतै ने हमरा वोट मांगला, ओकरा हम टांग कटबै सीधे पहिने। हाँ, तऽ बुझली कि नहि नहि? दिहे। ई सब नेता सबके काम से छै, नेता सब करे ई सब काम खेला। आइ तोरा गाँव में फना रोड बना देबो, आइ तोरा गाँव में तोरा चबूतरा बना देबो, फलना करो चुनाव लड़ो। नेता सबके हर हाँ, हम जे रहतियै नेता ने तो हम ये हम इस गाँव समाज कर ना ओकरा। अरे ये आँय। सुन नेता वाला हम बात। पागल भऽ गेल छी। अरे सुन ने यानी हमर बात। बान्ह के टांग हाथ। रे ये ने सुन। आँय। नेता जे कहै छी तऽ उ तऽ नेता से सब दिन के उ बात छियै, कहै छै रोड बना देबो तऽ एतऽ से ओतऽ देखै छी मेन रोड पड़ल छै आ गली कुची में लगा दै छै, 60-70 हजार रुपया सब पॉकेट में धऽ लै छै। से तऽ तू बुझते छी ओते बात। तऽ फेर नेता नेता रहने एमरी जे वोट मांगे एतै ने, जेहने हमर बेटा के अखनी जागीर ले हमर बेटा बता भेल छै आ उ पंच आ उ नेता नहि दै छै साथ। नेता सब करतै तऽ सब भऽ जेतै, लेकिन नहि करै छै ने तऽ हमरो घरमे चारिटा पाँचटा वोट छै रो, एकटा वोट से हारै छै आ जीतै छै। एमरी नहि देबै वोट। तू कथी लए एते तू ई हल्ला बात करै छै? एकटा ई बात कहऽ पड़तौ नेता के से कोन शास्त्र में लिखल है कि पैसा दे के भाई जागीर करे? कोन शास्त्र में लिखल है कि 10 लाख रुपया दे तब तू जागीर करे? बुझलियै से टाइम। नेता के हम प्रश्न पूछबे, उत्तर ला नेता के, तब हम नेता के सुन त कान कान पी के हम मार देबै नेता के। रे, हम रेस किछु भए कहमी छी नेता। हाँ। केहन पागल छै, मैया के मारबी। संसार केहन छलै, संसार कतऽ से कतऽ पलटल जाइया। गरीब दुखिया कथी मरि जाओ? मैया हे, घर ला चल, नहीं त अपने के चुप ने तऽ जोने हाँ। मोट छै जो या हम बने तऽ दारू दही। पीला हमरा और टेंशन भऽ गेल। अरे दारू नहि बैठ जा, घर में सुता दिया जा हे, हम पागल भऽ जेबै एकरा संगे। हम बौआ गेलियो, हम बौआ गेलियो, ठीक है। रौ नहि बौआ बिही, हम उपाय करै छियै ने। मैया, चुप न बैठ न कनी रा। लागै। एकरो सोचे दे। गै, हम व्यापारिये करबै, लेकिन सरकारी जागीर वाला से हम बेसी पैसा हम व्यापारी में हाँ, तऽ व्यापारी में बुझै करबै। छियै, लऽ जो खूब एकरा। फेकै छियै हम एहन जागीर के। अरे चल, हम चल। व्यापारिये करबै, हम हटा एहन जागीर तागीर के मार गोली। हे भगवान, एकरा सिर में कथी असबार भऽ गेल छै? जागीर जागीर नहि भेलै तऽ कथी हेतै? जागीर दोकाने कर ने, ओहो से तऽ आमदनी होइ छै।